मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सबके समक्ष अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। प्रोफेसर हरिमोहन बाबूके चरचरीमे सँ आइ एकटा रचना राखि रहल छी, अभिनव रचना राखि रहल छी अपना पटलके लेल। एहि रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई नव रचना। एहि रचनाके शीर्षक छियै अयाची मिश्र। अयाची मिश्रके बारेमे सभगोटा जनै छी, अपना मिथिलाञ्चलके गौरव छलाह। ककरो कहियो याचना नहि केलखिन, महापण्डित छलखिन अयाची मिश्र। तऽ ओ हुनके जीवनपर आधारित ई एकटा एकाङ्कीके रूपमे, हँ, जेना मण्डन मिश्र एकाङ्की छल, तहिना ई अयाची मिश्र एकाङ्कीके रूपमे ई लिखने छथिन। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना। प्रथम दृश्य, मातृवन्दना, पाँच बालक द्वारा सम्मिलित गान भऽ रहल छै। धन्य धन्य मातृभूमि, सकल ज्ञान गुणक खान, धन्य तोँ पवित्र माटि, धन्य अमृत तुल्य पानि, धन्य तोँ बसात जाहिमे बहैछ ब्रह्म ज्ञान, धन्य तीर्थ सदृश देश, शान्त तपोवन समान। एहि तरहे ई प्रार्थना असावरी धुनमे जे छै से होइ छै। द्वितीय दृश्य, तकर बाद देखियौ, पण्डित अयाची मिश्र पूजापर बैसल छथि। आगाँमे धूप, दीप, नैवेद्य, फूल, सराय, पञ्चपात, अर्घा, घण्टी इत्यादि राखल छनि। बालक शङ्करके प्रवेश। बालक शङ्कर हुनकर बालक छलखिन, हुनकर प्रवेश। शङ्कर कहै छथिन जे बाबूजी, नवद्वीपसँ एकटा विद्यार्थी आयल छथि। पण्डित अयाची कहै छथिन, नेने नेने अबियौन। शङ्कर आगन्तुकके नेने अबै छथिन। आगन्तुक पण्डितजीके प्रणाम कए बैसैत छथि। पण्डितजी आशीर्वाद दैत कहै छथिन जे की समाचार? विद्यार्थी कहै छनि जे हम प्राचीन न्यायमे आचार्यके सम्प्रति नव्य न्यायके अनुशीलन कऽ रहल छी। व्याप्तिक प्रकरणमे एकठाम नीक जकाँ परिष्कार नहि होइत अछि। पण्डितजी, की? विद्यार्थी, साध्वत्वाच्छेदक धर्मावच्छिन्न निष्ठ प्रतियोगिता निरूपक जे अभाव। पण्डित, तकर हेतुत्वावच्छेदक धर्मावच्छिन्न हेतुत्वावच्छेदक सम्बन्धावच्छिन्न सँ समानाधिकरण्य नहि हैबे व्याप्ति थिक। इएह ने, इएह ने कहऽ चाहै छी अहाँ? विद्यार्थी, हँ, इएह। पण्डित, शङ्कर, तोरा ई विषय बुझल छौ? शङ्कर, हँ बाबूजी। पण्डित, तखन परिष्कार कऽ दहुन हिनका। शङ्कर, बेस। विद्यार्थी, परन्तु ई तऽ एखन बालक बुझाइ छथि। पण्डितजी, अवस्था देख नहि झुझुआइ। ई अवच्छेदकता, प्रकारता आदि समस्त विषयमे निवृष्ट छथि। शङ्कर, व्याप्तिक लक्षण बुझा दहुन। शङ्कर, देखू, चिन्तामणिकार पहिने ई लक्षण कहै छथि जे साध्याभाव बदवृत्तित्व, अर्थात साध्यनिष्ठ प्रतियोगिता निरूपक जे अभाव, तकरा अधिकरणमे हेतुक वृत्ति नहि भेनाइ, इएह व्याप्ति थिक। एतबा तऽ बुझिए गेल हेबै अपने। विद्यार्थी कने अख्यास करेन जकाँ, आँय, की कहलियै? शङ्कर, परञ्च ई सिद्धान्त लक्षण नहि। गंगेश उपाध्याय अन्तमे एहि लक्षण पर पहुँचैत छथि जे हेतु व्यापक साध्य समानाधिकरण्य व्याप्ति व्याप्ति। पूर्वोक्त परिभाषा आओर एहि परिभाषामे की अन्तर छै, से बुझलियै? विद्यार्थी, नहि बुझलियै। शङ्कर, तखन चलू, बुझा दै छी। विद्यार्थी उठैत, आश्चर्य! हम मिथिलाके जेहन नाम सुनैत छलहुँ, ताहूसँ अधिक बहरायल मैथिल बालकमे ई अपूर्व संस्कार! धन्य अछि ई देश। पण्डितजी, शङ्कर, हिनका शङ्का समाधान कए पुनः अबिह। शङ्कर विद्यार्थीके लऽ कऽ जाइत छथि। पण्डितजी पुनः पूजामे लगैत छथि। थोड़े कालक अनन्तर हुनक स्त्री भवानीके प्रवेश। स्त्री, ऐं यौ, अभ्यागत जे अयलाह अछि, तनिका भोजन की करेबनि? पण्डितजी, आइ भानस की भेल अछि? स्त्री, साग भात भेल अछि आ डेढ़ेक आ पाव ढेरे डेढ़ेक चाउर घरमे छलैक, तकर भात रान्हलियैक अछि आ बाड़ीमे पटुआके साग। पण्डित, तखन दही चूड़ा खुआ दियौन। स्त्री, परन्तु घरमे तऽ दही दही अछि ने चूड़ा अछि। पण्डित, तखन सोहारी छानि दियौन। परन्तु चिक्कस कहाँ अछि? स्त्री कहलखिन, चिक्कस कहाँ अछि? पण्डितजी चिन्तित मुद्रामे, तखन उपाय? बाड़ीमे सँ किछु बहरायत? स्त्री, थोड़ेक खमहाउर बहरा सकैत अछि, से कही तऽ उखाड़ि कऽ तरि दियनि। पण्डितजी, परन्तु खेता कथीके सङ्ग? स्त्री नैवेद्यक हेतु थोड़ेक अक्षत छैक, तकरे पीस कऽ सोहारी छानि दैत छियनि। पंडीजी प्रसन्न होइत, घरक लज्जा अहाँ राखि लेलहुँ। हँ, गृहिणीके एहने होमक चाही। स्त्री अपन गाय काल्हिसँ नहि दुहल गेल अछि, आधो सेर भऽ जैतैक तऽ एखन काज चलि जैतै। पंडीजी बेस, हम दुहियाके बजबा पठबै छियै, अहाँ आओर वस्तुके ओरियान करू गऽ। स्त्री जाइ छथिन, शंकरक फेर ओहिठाम प्रवेश होइ छै। देखियौ कतेक आर्थिक विपन्नता छै, परञ्च आर्थिक विपन्नतामे संस्कार कतेक बढ़िआँ हिनका परिवारके छनि। एखन तऽ घरवाली तुरन्ते कहतै जे ई गेस्टके बजा अनलथि हँ, घरमे तऽ किछु छै नहि, आ घरमे तुरन्त महाताण्डव शुरू कऽ देतै। पंडीजी कहलखिन जे की शंकर, सभटा बुझा देलहुँ? शंकर हँ, आब शब्दखण्डमे किछु शंका छनि से भोजनोत्तर बुझा देबनि। पंडीजी हौ, कने गोपिया अमातके देखऽ गऽ, लोटा नेने जा, दूध दुहा कऽ नेने आबऽ। शंकर जाइत छथि, स्त्रीके प्रवेश। स्त्री अत्यन्त प्रसन्न होइत, आँय दिन फिर गेल। पंडीजी से की? स्त्री घरमे अनधन लक्ष्मी आबि गेली। पंडीजी से कोना? स्त्री बारू बाड़ीमे गेलहुँ, खम्हा बाड़ीमे खम्हार उखाड़ैत छलियै कि खन्तीमे ठन्न दऽ बजलै। माटि हटा कऽ देखै छियै तऽ कलश कलशक कनखा भरि कऽ असर्फी छै ओहिमे भरल। पंडीजी वास्तवमे? स्त्री हम फूसि कहब, तेना कऽ गाड़ल छैक जे हाथसँ टसकेनो नहि टसकैत छैक। अहाँ नीक जकाँ देख लितियै लेलियैक अछि कि नहि, सोने थिकै? स्त्री भला सोन नहि चिन्हबै, देखू एकटा नेने आयल छी। पंडीजी तजबीज कए कऽ देखैत छथि। पंडीजी हँ, स्वर्णे थिकै, कतेक रास हेतैक? स्त्री आब सौँसे कलश बाहर हेतै हेतै तखने ने बुझबै। पंडीजी बेस तऽ जाउ बाहर केने आउ, अपना बुते हैत कि गोपियाके आबऽ देबै? स्त्री भला कहू तऽ एहनो वस्तु लोकसभ अनका देखबै छै? हम अपने उखाड़ि लाबै छी। झटकल जाइ छथि। पंडीजी स्वगत, ई देवी कृपा बुझि पड़ैत अछि। हँ, एखन अतिथि सत्कारके हेतु घरमे एकटा कैँचा नहि छल, आब मर्यादा रहि गेल। आ एहि देवीके हम आइ धरि एकोटा आभूषण नहि देलियनि, परन्तु तथापि कहियो मोन नहि छोट कयलनि। एहि देशन गृहिणीके भूषणक प्रयोजने की, ओ तऽ स्वयं भूषण होइत छथि। शंकरक प्रवेश खाली लोटा नेने। शंकर बाबूजी दूध तऽ नहि भेल, गोपियाके जेठरैयत कामत पर लऽ गेलथिन अछि। स्त्रीके प्रवेश कलश आबि कऽ राखि दै छथिन। स्त्री एहिमे गछि गछि कऽ असर्फी भरल छै, कलश उठौने नहि उठैत छैक। पंडित विचार करैत, एहि स्वर्ण मुद्राके की होमक चाही? स्त्री सबसँ पहिने तऽ हमर हमर घृत हमरा घृत मङ्गबा दिअ जे पाहुन लेल सोहारी छनाइ। एकटा असर्फी दैत शंकर हे हे ई लए दौड़ल मोदीके ओतऽ चलि जा आ एक सेर घी नेने आबऽ। पंडीजी थमू थमू, ई मुद्रा एखन अनामैत रहत। शंकर ई लोटा बन्हक राखि कऽ घृत नेने आबऽ। शंकर जाइत छथि। स्त्री अप्रतिभ होइत, ओहि लोटामे शंकर पानि पीबै छलाह। कने संकुचित होइत, आब बन्धक रखबाक प्रयोजन ई किया अहाँके आबि गेल? पंडीजी गम्भीर मुद्रामे, ई कलश नहि जानि ककर धरोहर थिकै। आनक संचित कयल द्रव्य हमरा लोकनि अपना काजमे लगाबी से उचित नहि। धर्मशास्त्रक सिद्धान्त छै जे एहन द्रव्य राजकोषके समर्पित कऽ देबाक चाही। राजा ओकरा प्रजाके उपकारमे लगाबथि। स्त्रीके उदास होइत देखल देख, की अहाँके मनमे विषाद तऽ नहि होइत अछि? विषाद तऽ भेले हेतनि। स्त्री कहलकनि नहि, जखन शास्त्रक एहने आज्ञा छै तखन अनकर धन लए कऽ अधर्मक भागी के बनो? पंडीजी प्रसन्न होइत, आब हम निश्चिन्त भेलहुँ, कलशके मुनि कऽ राखि दियौ, ओकरा अनामैत राजाके पठा देबै। शंकर बाटीमे घृत लऽ कऽ अबैत छथि। पंडित स्त्रीके, आब अहाँ चटपट सोहारी छानि लिअ, अतिथिके भोजन करेबामे विलम्ब नहि हेबाक चाही। स्त्री जाइ छथिन। पंडित शंकर, काल्हि तोरा राजसभामे जाय पड़तौ। शंकर जे आज्ञा। पंडित चलह दलानपर पाहुनके देखियनि गऽ। दुनू गोटे जाइत छथि। दृश्य तेसर। मिथिलेशक राजसभा। महाराज सिंहासन पर बैसल छथि। दरबार लागल छै। एकटा गायक तानपुरा पर गीत गाबि रहल अछि, खूब बढ़िआँ गीत। संगीतक अनन्तर राजपंडित उठि कऽ श्री कहै छथि जे श्रीमान, एकटा नेना दरबारमे उपस्थित भेल छथि जे किछु निवेदन करऽ चाहैत छथि। महाराज बेस। बालक शंकर सामने आबि कऽ अभिवादन करै छथिन आ आगाँमे कलश राखि पत्र दैत छथिन। मंत्री पत्र पढ़ि कहै छथिन, सरकार, सरिसब गामके एकटा ब्राह्मणक भूमिमे एक कलश असर्फी बहरायल छनि, सएह राजकोषमे जमा करबाक हेतु पठौने छथिन अपना बालकके। दरबार साधु साधु, धन्य हो ब्राह्मण। ओ के थिका? महाराज शंकरसँ, अहाँके नाम की थिक? महाराज पूछै शंकर, अहाँके नाम की? शंकर। शंकर महा किनकर बालक? तऽ शंकर कहै छथिन जे पण्डित भवनाथ मिश्रक बालक। अयाची मिश्रके श्रोतागण दोसर नाम हुनकर जे गामक नाम छलनि भवनाथ मिश्र छलनि। राजपण्डित श्रीमान, सम्प्रति ओहन विद्वान देश भरिमे केओ नहि अछि आ सन्तोषी तेहन छथि जे सवा कट्ठा बाड़ीमे मात्र सवा कट्ठा बाड़ी मात्र छनि, ताहिसँ निर्वाह करैत छथि। ओ ककरोसँ किछु नहि मङ्गैत छथिन, तेँ अयाची मिश्रक नामसँ प्रसिद्ध छथि। सरकार तऽ हुनकर नाम सुनिते सुनने हेबनि सरकार अपने। महाराज हँ हँ, वएह थिका। आहा, धन्य छथि। एहन विद्वानक पुण्यसँ ई मिथिला देश तीर्थ बनल अछि। मंत्री, कतेक स्वर्ण मुद्रा छैक? मंत्री संकेतसँ दीवानजीके आगाँ कलश उझलैत छथि आ जल्दी जल्दी असर्फीके थक लगबैत गनैत छथि। सरकार, 1008 टा बड़का मोहर छै। महाराज राजपण्डितके, राजपण्डित, एहि द्रव्यक की होमक चाही? राजपण्डित, कोनो लोकोपकारी कार्यमे लगायल जाय, जाहिसँ ओहिठामक जनतामे विशेष उपकार होइ। महाराज, हमर विचार जे ओहिठाम एकटा विद्यापाठ स्थापित कयल जाय, जाहिमे विद्यार्थीगणके निःशुल्क शिक्षा ओ भोजन भेटनि। विद्यालय ओ सत्रमे जे खर्च पड़तै से राज्यसँ देल जेतै। हमर ई विचार अछि। दरबारी सब, बहुत उत्तम विचार अछि। राजा राज पंडित, ई विद्यापीठ हुनके नामपर खोलल जाय, अयाची विद्यापीठ। महामंत्री, एकर प्रबन्ध शीघ्र होमक चाही। मंत्री, जे आज्ञा। महामंत्री, बालक, अहाँ की पढ़ै छी? एकटा श्लोक तऽ सुनाउ। शंकर, सरकार, अपन बनावल की अनकर? महाराजके बड़ा आश्चर्य भेलनि, एहि एहि अवस्थामे श्लोक रचना करै छी? बेस, तऽ सुनाउ, सुनाउ तऽ एकटा। शंकर सुनाबै छथिन, बालो हम जगदानन्द नमे वाला सरस्वती अपूर्णे पंचमे वर्षे वर्णायाम जगत्त्रयम। महाराज बहुत चकित होइ छथिन, वाह, की अपूर्व संस्कार! एहन नेनाके पुरस्कार भेटक चाही। राजपण्डित, अवश्य। एक दरबारी, यह श्लोक हिनकर बनावल कथमपि नहि भऽ सकैत अछि। निश्चय केओ सिखा देने, सिखा पढ़ा कऽ विदा केलकनि हेँ। दोसर दरबारी, यदि ई वास्तवमे श्लोक बनबैत छथि तऽ एहिठाम समस्या पूर्ति कऽ कऽ देखाबथु। महाराज, की यौ बालक, अहाँ तत्काल समस्या पूर्ति कऽ सकै छी? शंकर, सरकार, एखन परीक्षा लऽ लेल जाय। महाराज, बेस, तऽ कोनो समस्या दियौन। दुनू दरबारी आपसमे विचार कए, हमरा लोकनि एकटा समस्या दैत छियनि, सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपात। हँ। शंकर, तुरन्त। चलिस चलितस्य कितस्सन्न प्रवाने तब भूपते सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपाद। सकल दरबारी, वाह वाह वाह, की विलक्षण, की विलक्षण! करतल ध्वनिसँ गुंजित भऽ गेल। महाराज मुग्ध भए कऽ अपन रत्नमाला उतारि बालकक गरामे पहिरा देलखिन। हँ, दुष्ट दरबारी सब हाथ मलैत रहि गेल। महाराज कहलखिन, शंकर, अहाँके माता पिता धन्य छथि जे अहाँ सन बालक रत्न भेटलनि अछि। हम आशीर्वाद दै छी जे अहाँ अपने पिता समान यशस्वी हो आ देशक गौरव बढ़ाउ। शंकर हाथ जोड़ि कऽ विनयपूर्वक अभिवादन करै छथिन। महाराज कहै छथिन, राजपण्डित, हिनक पिता वस्तुतः एहि देशक रत्न थिकाह। हमरा हमरा अभिलाषा होइत अछि जे हुनकासँ हम भेँट करी। राजपण्डित, अवश्य, परन्तु श्रीमान, ओ तऽ कतहु जाइ नहि छथि। एक दरबारी, आँय, एतबा दर्प जे कतहु जाइ नहि छथिन? दोसर, एहन अभिमान! महाराज कहै छै, हम स्वयं जाके हुनकर दर्शन करबनि। ओहिठाम ओ सवा कट्ठा भूमि अछि से पृथ्वी स्वर्ग तुल्य थिक। मंत्री, हौदा कसबा। राजपण्डित, ई विचार महाराजेसँ हो। सम्पूर्ण दरबार महाराज की जय हो से गुंजित भऽ गेल। चतुर्थ दृश्य। आ पण्डित अयाची मिश्रके घर छै। पण्डित अयाची मिश्र कोनो प्राचीन तालपत्रमे लिखित ग्रन्थक मनन कऽ रहल छथि। चारू कात बहुत रास पुस्तक धयल छनि। स्त्री एक सिक्कीके डालीमे पीर रखने टिकुरी काटि रहल छथिन। स्त्री, टुकड़ी कटैत, एखन धरि शंकर अयलाह नहि। पंडित, अबिते हेताह। स्त्री, द्रव्य लऽ कऽ गेल छथि, अन्देशा होइए। पंडित, तखन देशमे एतबा धर्मक लेश एखन छै। कोनो चिन्ता नहि करू अहाँ। नेपसँ घण्टाके ध्वनि। स्त्री, बुझि पड़ैत अछि जेना हाथी आबि रहल हो। पंडीजी, हँ हँ, प्रायः एहि दिस आबि रहल छथि। शंकर अबै छथि। पंडीजीके पैर छुबि, बाबूजी, मिथिलेश स्वयं अयलाह हँ। राजा स्वयं अयलाह। पंडित, आँय मिथिलेश? मुखिया कष्ट केलखिन, हड़बड़ा कऽ उठैत छथि, स्त्रीके ए झट दऽ सभटा समेटू, महाराज आबि रहल छथि, छोटकी चौकी पर नवका कुशासन बिछा दियौन, शंकर पैर धोबऽके पीढ़ी पानि आनऽ। शंकर मायके प्रणाम कए एक लोटा पानि पीढ़ी तथा खराम अनै छथि। पंडिताइन पुस्तक सबके यथास्थान पर राखि आसन लगबै छथि। पंडीजी आये आये हम अरियाइत अनियनि अतिथि सत्कार कथी लऽ कर लऽ कऽ करबनि? स्त्री घरमे जनउ सुपारी तऽ अछि ने? परञ्च पंडीजी जलपानक आग्रह कथी लऽ कऽ करबनि? घरमे तऽ मखान हैत ने? स्त्री चारि गोट रहै से लक्ष्मी पूजा भऽ गेलै कि ने? पंडीजी बाड़ीमे किछु बहरायत? स्त्री दू एकटा शरीफा पाकल होइ से सम्भव। पंडीजी प्रसन्न भऽ बेस तऽ अहाँ सरायमे जलपान पठा देब, शंकर तोहूँ जा। स्त्री आ शंकर दुनू भीतर जाइ छथि। पंडित अयाची मिश्र महाराजके बाहर अरियाइत कऽ नेने अबै छथिन। पंडित बैसल हो, हाथमे लोटा उठा कऽ पैर धोबाक हेतु उद्यत होइ छथिन। महाराज हाथसँ लोटा लैत, हँ हँ ई की, अपने श्रेष्ठ थिकहुँ, हम तऽ अपनेके दर्शनक लेल आयल छी, राजा कहलखिन। पंडीजी हम तऽ सर पंडीजी कहै छथिन हम तऽ सरकारक एकटा साधारण प्रजा थिकहुँ। महाराज अहाँ सन प्रजा जाहि देशमे रहत रहथि से देश धन्य थिक। ओ अपने सन सहृदय राजा जाहि राज्यमे रहथि ओ राज्यो धन्य थिक। पंडीजी कहलखिन। दुनू गोटे बैसैत छथि। महाराज हम अपनेसँ किछु माँगय आयल छी। पंडीजी हम कोन योग्य छी, तथापि जहाँ धरि साध्य हैत ताहिमे अन्यथा नहि करब। पंडी महाराज कहै छथिन हमरा किछु सेवा करबाक आज्ञा भेटो। पंडीजी कोन सेवा? महाराज अपनेके नामसँ ई परगन्ना अपनेके नामसँ ई परगन्ना लिख देबऽ चाहै छी हम। अयाची मिश्र भवनाथ मिश्रके महाराज ओ परगन्ने लिखैके लेल आबि गेलखिन। परगन्ना हम लिख देबऽ चाहै छी। पंडीजी परगन्ना लऽ कऽ हम की करबै? 1.25 कट्ठा ब्रह्मोत्तर अछि, ओहिमे जे साग पात बहराइत अछि ताहिसँ उदर पूर्ति भऽ जाइत अछि, तखन बेसी भूमिके प्रयोजने की छै महाराज? महाराज तखन आओर जे इच्छा हो सएह आदेश कयल जाय। पंडीजी कहै छथिन महाराज हमर नाम थिक अयाची मिश्र, आइ धरि एहि जीवनमे ककरोसँ किछु याचना नहि हम केलहुँ। 60 वर्ष एहि तरहे निमहि गेल, तखन आब थोड़ेक दिनक हेतु एहि संकल्पके हम भङ्ग केना कऽ दियै? अपनेक दानशीलतासँ लाभ उठेबाक हेतु अनेको ब्राह्मण भेट जेताह। हमर टेक आब टूटय नहि, सएह हमर प्रार्थना। महाराज धन्य थिकहुँ अपने, एतबा दिनसँ हमर हाथ सर्वदा ऊपर रहैत आयल अछि, आइ हम अपनेक समक्ष नतमस्तक भऽ गेलहुँ। पंडीजी अपनेक सौजन्य थिक। तावत शंकर एक सरायमे 2टा पाकल शरीफा नेने अबैत छथि। पंडीजी मिथिलेश जानि कऽ कहबाक साहस तऽ नहि होइत अछि, परन्तु अपनेक हमर अतिथिके रूपमे छी तैँ एतबा साहस करैत छी। आगाँमे सराय राखि दैत छथिन। महाराज ई अनुपम प्रसाद थिक, अमृत तुल्य, एकरा हम अवश्य ग्रहण करब, परन्तु एहि प्रसादके हम सब गोटे बाँटिके खायब, तैँ अपना सङ्गे नेने जायब। महाराज आदरपूर्वक शरीफाके उठा लै छथि। शंकर गाछमे बहुत रास फड़ल छै, आओर नेने आउ। पंडीजी बता, एतेक रास पड़ि गेला तथापि नेनमे एतने छुटलो अछि। महाराज अपने तऽ हमरासँ नहिए किछु मङ्गलहुँ, हम आब हमही अपनेसँ किछु मङ्गै छी। पंडीजी मिथिलेश आ हमरासँ माँगैत? महाराज हँ, अपनेक बाड़ीके साग पातक जे मूल्य अछि से हमर सम्पूर्ण रत्न भण्डारक नहि। हम अपनेसँ इएह मङ्गै छी जे ओहि छोटकी ओहि बाड़ीके थोड़ेक साग हमरा भेटय। पंडीजी शंकर दौड़ कऽ जाइ छथि, एक चङ्गेरी साग तोड़ि कऽ नेने अबै छथि। महाराज आदरपूर्वक दोशालामे लपेट लै छथि। पंडीजी भीतर जाकऽ सरायमे जनउ सुपारी नेने अबै छथिन। महाराज हम अपनेके दर्शनसँ कृतार्थ भऽ गेलहुँ, महाराज कहै छथिन। पंडीजी आओर अपनेक चरणसँ ई कुटी धन्य भऽ गेल। सब गोटे उठैत छथि। पाँचम दृश्य अयाची मिश्रक बाड़ी। शंकर तथा भवानी साग तोड़ैत छथि। पंडित अयाची मिश्र ओहिठाम बान्हल धेनुक पीठ पर हाथ फेरैत छथि आ ओकरा मुँहमे सागक डाँट पात दैत छथिन। शंकर बाबूजी हमरा जे पुरस्कार भेटल से तऽ नहि देखल, माला बाहर कए देखबै छथिन। पंडीजी ई रत्नक माला थिकौ, राजा महाराजाके पहिरबाक वस्तु छियै हौ। हाथमे माला लए कऽ एकर मूल्य कतेक हेतै? पंडीजी हमरा लोकनि की बुझबै, परन्तु लाख टाकासँ कम नहि हेतै। स्त्री तखन तऽ एहिमे एहिसँ एकटा दुःख दरिद्र पार भऽ जायत। पंडीजी ताहिमे कोन सन्देह, अहाँ भाग्यवती छी जे पुत्रक प्रथम कमाइसँ जीवन भरिक कष्ट दूर भऽ गेल। स्त्री एकाएक किछु स्मरण कए, अरे ई तऽ बेस मोन पाड़ल, नहि तऽ भारी पाप लगितए। पण्डीजी, से की? स्त्री, ई धन हम नहि राखि सकै छी। आब देखियौ, अयाची मिश्रके पत्नी कतेक विचारवान छलखिन। ओहो कहै छथिन जे ई धन तऽ हम नहि रखबै। पण्डीजी, से किया? अरे नहि बुझलियै पण्डीजी, जाहि दिन शङ्करक जन्म भेल छलै तहिया चमनियाके निछावर देबाक हेतु घरमे किछो रहबे नहि करए, किछो नहि रहए। पण्डीजी, तखन? तऽ हुनकर स्त्री कहै छै, तखन ओ करार करा देलक जे एहि बालकके जे पहिल कमाइ हेतनि से हमरा अहाँ दऽ देब। पण्डीजी, तखन? तखन तऽ एकर ई माला ओकरा पठा पठा दियौ। स्त्री, शङ्कर जा, मरनी मायके बजा लाबऽ गऽ। शङ्कर दौड़ल जाइ छथि। पण्डीजी, ई तऽ बड्ड लक्ष्य रहल जे अहाँके समयपर मोन पड़ि गेल। देखियौ, कतेक विचार छलै अपना पुरातन मिथिलाके संस्कृतिमे, नहि तऽ भारी प्रत्याव्यय प्रत्याव्यय लागि जैतए। स्त्री, अहाँ प्रथम कमाइ शब्द जे कहलियै ताहीसँ मोन पड़ि गेल हमरा। आ मरनी माय नेहाल भऽ जायत। शङ्करक सङ्ग मरनी मायके प्रवेश। स्त्री, मरनी माय, शङ्करक निछावर तऽ तोरा बकिए छौ ने? मरनी माय, की हेतै मेलकिन, जखन जे ई कमाए लगता तखन दऽ देबै। स्त्री, हिनक पहिल कमाइ घरमे आबि गेल छै गे। माला हाथमे दैत कहलखिन, तोहर ऋण तोरा ऋणसँ आइ हम उऋण भेलियौ। ओहि दिन जे सोयरीमे तोरा हम दए नहि सकलियौ, से आइ हम ओहि ऋणसँ उऋण भेलियौ। मरनी माय, ई लाल पियर नग लऽ कऽ हम की करबै? एहिसँ बरू दू पसेरी मड़ुए दऽ ने दी दू मेलकनि। स्त्री, बताय, अरे ई बेचला पर एक मोटा रुपैआ भेटतौ। मरनी माय, ओतेक रुपैआ लऽ कऽ हम करबै की? स्त्री, आर नहि किछु तऽ एकटा पोखरिए खुना दिहनि, नाम तऽ रहि जेतौ ने। मरनी माय, हँ हे, हँ मलकिनी, ई तऽ बेस कहल। अहीं सभक प्रसादे किछु हमरो धर्म भऽ जायत। भगवान एहने बेटा सबके देथुन। आब देखियौ, छठम दृश्य छै, अयाची मिश्रक डीह छनि, तत्समीप चमनिया पोखरिक। अखनो धरि ओहि गाँवमे चमनिया पोखरि नामी छै। हमसब देखने छियै, ओहि गाँवमे चमनिया पोखरि अखनो छै। ईसब इतिहासक बात छियै, परञ्च ईसब सत्य कथा छै। हँ, अयाची मिश्रक डीह, ओहि समय ओहिठाम चमनिया पोखरिक भीड़क किछु अंश। एक ब्राह्मण ओहि डीह पर आबि भक्तिपूर्वक थोड़ेक माटि लऽ कऽ हाथमे लगबैत अछि, तदन्तर हाथ जोड़ि कऽ वन्दना करैत अछि। हे डीह हमर कीर्तिक निधान, जकरा कण कणमे स्वाभिमान, सवा कट्ठा बाड़ीक साग, रखने छल जे ब्राह्मणक पाग, तकरा सन बाड़ी कोन धाम। सन्तोषी सन्तोषमयी तोँ भूमि धन्य, हे भूमि धन्य, हे भूमि धन्य। तऽ बेस श्रोतागण, आइ अयाची मिश्र एकटा कालजयी रचना हिनकर रखलहुँ हँ अहाँ सबके समक्ष। केहन लागल? आग्रह इएह जे पलखतिमे सुनब आ अपना मित्र मण्डलीमे एकरा सबके शेयर सेहो करब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।